आइ हम बनबै छी मटर पनीर। तऽ मटर पनीर जे हम बनबै छी तऽ मटर पनीर अहाँके कतेको रङ्गके बनै छै। तऽ ई किछु प्याजोवला बनै छै, बिना प्याजोके बनै छै, आओर शाही पनीर सेहो बनै छै। आ शाही पनीर मानि लिअ ओहो हम बनेबे करबै, बना कऽ डालबै। आ ई एखन हम बना रहल छी, ई अछि प्याजवला। प्याजवला हम मटर पनीर एखन बनेबै। तऽ ई पनीर अछि आ पनीरके ने अहाँ जेना खेबै तेना ओ तागते होइ छै। पालक दऽ कऽ सेहो बना सकै छी, ई कच्चा पनीर सेहो खा सकै छी। तऽ हम एखन बना रहल छी। ई वीडियोके अहाँ सब शुरूसँ अन्त तक देखियौ वीडियोके हम केना बनबै छी। तऽ ई मटर अछि, एहिके हम धो देलियै। आब ई मटरके कूकरमे दऽ कऽ उबालि दै छियै। आब एहिमे पानि दऽ दै छियै। पानि दऽ देलियै। आब एहिके हम जाइ छै एहिमे 2 सीटी लगा देबै। गैसपर चढ़ा दै छियै। ई पनीर अछि, पनीरके आब हम काटै छी। उम्हर ओ मटर उम्हर उबला रहल अछि गैसपर, इम्हर पनीर काटि लै छी। ताबे तऽ एहिके आराम आरामसँ काटि लेब चक्कू लऽ कऽ। एहिके छोटे छोटे टुकड़ा बना लेब आ एकदम आराम आरामसँ काटब, किएकि टूटऽके डर ज्यादा रहै छै। आब सभटा पनीरके हम काटि लेलहुँ। आब एहिके हम बनबऽ जाइ छी। एहिमे मटरके हम उबालि देलियै, मटर सिद्ध भऽ गेल अछि। आब लोहियामे तेल दै छियै। तेल गरम भऽ गेलै। आब एहिमे पनीरके एहिमे आराम आरामसँ छानि दै छियै। किए कच्चो पनीर बना सकै छी, लेकिन ई छै एहिना जे बनेबै ने तऽ ई ज्यादा बढ़िआँ लागत। एहिके हल्का हल्का एहिके छानि दै छियै, बेसी एहिके लाल नहि करबै। आब एहिके निकालि दै छियै। एहिके अहिना हल्का उनटा पुनटा कऽ निकालि लेब। आब ई पनीर सेहो एहिमे दऽ दै छियै। अहूके अहिना छानि कऽ निकालि लेबै। ई पनीर भुजा गेल, देखो कते नीक लगै छै। आब एहिमे हम रस बनबै छी। तऽ एहिमे तेल छैहे, जीर दै छियै। तेलके जरूरत पड़तै तऽ दऽ देबै आओर बादमे। जीर दऽ देलियै। आब एहिमे दै छियै तेजपात। ई लहसुन पीसल अछि, ओ दऽ देलियै। ई प्याज अछि पीसल, ई धऽ देलियै। आब एहिके भूजि देबै। एखन प्याजके नीकसँ भूजि लेब, तहन एहिमे मसाला देबै। आब एहिमे मसाला दऽ दै छियै। दऽ देलियै धनी, हरदि, मिरचाइ, नून। आब एहि मसालाके भूजऽ देबै। एखन एहिमे तेल कम पड़ि गेलै, तेल आओर दऽ दै छियै। आब ई मसाला भुजा गेल बढ़िआँसँ। ई टमाटर पीसल अछि, से दऽ देलियै। पीस कऽ एहि सबके देबै ने तऽ की हैत, ई गाढ़ हैत जल्दी, तैँ पीस कऽ सबटा दऽ देलियै। ई अछि पनीर मसाला, से दऽ दै छियै। ई भऽ गेल गरम मसाला। ई अछि लाल कश्मीरी मिर्च, ई दऽ दै छियै। ई कलर एहिसँ बनि जायत सब्जीमे, सब्जी देखऽमे नीक लागत। आ मसालाके जते भुजबै ओते बढ़िआँ बनत। आब एहिमे मटर दऽ दै छियै। एहिमे बढ़िआँसँ मिल जेतै। बढ़िआँसँ एहिमे मिला देलियै। एहिके पनीरके सेहो दऽ देलियै। आब एहिके एखन ज्यादा नहि मिलेबै, पनीर टूटि जेतै। एहिमे आब दऽ दै छियै पानि। जते रस राखऽके हुए ओहि हिसाबसँ पानि दऽ देबै एहिमे। ओहिके बाद बढ़िआँसँ एहिके मिला देबै। आब एहिके झाँपि दै छियै। आब ई पनीर बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। ई बहुत नीक बनल है। एहिना बना कऽ खेबै, बहुत नीक लागत। ई वीडियो अहाँ सबके जरूर नीक लागत। वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।